गई फोफी गई। हाँ। बड़ा तेज गाड़ी चलबै छै गई, हमरा तऽ करेजा निकल के हाथ में चलाल चलो गई। गई तऽ कुछो नहीं, उ तऽ तोरा द्वारा से न चलबै छलै हन। हाँ, जब हम दुनू के अकेले रहै छी तब तऽ इहो हो से फास्ट बड़ा मजा आबैत आइ रहै गे छै। फोफी। हाँ? तऽ काल्हि हेतौ ने गई? हाँ, काल्हि होय तो किया आइ गे मोन बड़ा लागल लगै मजा लगै छलै बाप रे, एहन एहन बात जे बोलै छलै, हँसते हँसते पेट में बगल लगै छलै। अच्छा ठीक हो, जो आब जाइ छियौ। नहीं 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 नहीं, चल घरे हमरा पहिले नाश्ता कर ली, तकर बाद तू जे अपना घरे, ठीक छै? नहि बुझै छी, हमरा ने घर पर बहुते डांट मिल जाइत रहै, कहते एते लेट कत्ता कऽ देली। अरे कोई बात नहीं, जने सब दिन रहते आयो कनी से डांट सुन लिए। अरे चल ना यार। धराय बाबू नाश्ता कऽ एक। अखन नाश्ता पानि नहि, बाद में, बाद में हेतै। दाइ कहलो ए भौजी, के संग में छै? अरे अहाँ के लड़का वाला देखे ला अयलक हँ। लड़का वाला? हाँ। हमरा आब देखा। अहूँ के बियाह शादी भऽ जायत, आब अहूँ अपना सासुर बसब। भौजी आय की बात कर रहल छै? अरे हमरा कुछ पता नहीं और हमरा ई लड़का वाला देख आयल छथिन। अहाँ एते जगह छै किया? अरे कम से कम कतो भी रिश्ता फाइनल करे त हमरा से पूछ त लीते ना। आय कहलहुँ हमर बचिया चलि एलै हन तऽ देखे सुन के आब जा। हाँ, कोनो दिक्कत नहीं। अरे एलिए हन तऽ देखे लेबै ना। हाँ। आँय? एने की कहै छी? आइ गे, तू तऽ कहली कि हम ओकरा से बियाह करबे गई, आँय? और तोरा तऽ यहाँ लड़का वाला देखे आइलो, आब की करबी? गे बियाह बात हमरा में समझ नहीं आवे, घुस की नहीं समझ में आवे हम की करू नहीं करू। सुन ना, एना कर ना, तू अपना बाबू के सब बात बता दही ना। बाबू के? हाँ। ई समय सही नहीं छै बतावे खातिर कोनो भी बात, और ओने तो भी बाहर से आदमी आके आंगन में बैठल छै, आय हुनका सामने कोनो बात कहबे त की लगतै? ई बात तो तू सही कहै छी। सुन, भौजी की बात बता दे ना। सही बात। रुक, भौजी के, भौजी अखन कहली चुप, कि अखन कोनो बात नहीं होते। अखन देखो कुटुम आले, अहाँ जल्दी से तैयार भ जाओ। लेकिन भौजी हमर बात तो सुनो। अरे हम कोनो बात अहाँ के नहीं सुनब, अहाँ तैयार भौजी, हो। हमर बात जरूरी छै। दाइ कनी तैयार कऽ दियौ, भौजी, तैयार कऽ दियौ। हम बाबूजी से पूछै छी। बाबूजी। हाँ, कन्या की कहलहुँ? कहलियनि लड़की के लऽ के आबै के छै। हाँ, तऽ लऽ के आबै के नहि छै? आँय, देखै नहि छियै बैठल छथुन। अच्छा ठीक छै, हम दाइ के तैयार। लाउ जल्दी लाउ। गे घुसकी, हम ओकरा की जवाब देबै? हमरा तऽ कुछो नहीं समझ में आबि रहल है। ई हमर देखा सुनी। दाइ कहलहुँ चलू बाबूजी बजाबै है। भौजी हमरा आ नहीं कहै छी अहाँके जे जे लड़का वाला पूछत से से जवाब हमरा सही सही देबै। नहीं बियाह करवा के यहाँ। अरे चुपचाप से रहू ना, हरेक लड़की कहे कि हमरा शादी नहीं करे के है। आँय? आ शादी करे के तो पूरे मन है अहाँके, आ झूठ बात फूस के एगो बहाना करे छी हमरा लग। कोनो बात नहीं छै। अरे बियाह शादी नहीं होते तऽ केना होते? सारी जिंदगी अहाँ नहिरे में रहबै? आँय? से कहू तऽ। हमर बच्चा चलि गेल। दाइ आब आ नीके रहा, नीके रहा दाइ, नीके रहा। बैसा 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 बैसा। ढोराई बाबू केहन लागल हमर बचिया? चूनालाल बाबू अति सुंदर है अहाँके बचिया, अति सुंदर। हमर बेटा और हिनकर जोड़ी तऽ बुझियौ राम सिया के जोड़ी लगतै जब विवाह हेतै तऽ। तऽ कुछ पूछबाके या तऽ पूछि सकै छी। यौ सरकार, आब हिनका से हम की पूछबै? जखने हिनका हम सूरत देखलियै तऽ बुझियौ कि जे हे दंग भऽ गेलहुँ मने मने हम। जतेक अहाँ कहलियै ओहिसँ ज्यादा छै बढ़िआँ। अच्छा, तऽ की केना कहै छी आब कहू हमरा। यौ चुनलाल बाबू, आब कहब की अहाँके, अहाँ जे अपने से हाथ उठा कऽ दऽ देबै बस बुझियौ बात फाइनल। जाय हो जाय हो जाय हो जाय हो। लेकिन लड़की बड़ी बड़ सुंदर है, बड़ सुंदर है, देखते मात्र बुझियौ कि हमरा दिल में गड़ि गेल। अच्छा कुछ पूछबाक होइए? कुछ पूछबाक यऽ तऽ पूछि सकै छी बेहिचक। यौ हमर सरकार, बेटी जवाब दै लए तैयार की पूछबै? आँय, आब तऽ हिनका कुछ कहियो नहि सकै छियै ना कुछ बतियाओ सकै छी। नहि नहि लेकिन नहि। एकटा बात हम पूछबै। आ, जे पूछबै जे एकटा बात पूछबाक यऽ पूछि सकै। बुच्ची, कहलहुँ कि आइ विवाह से अहाँ खुश छियै? बोलियौ ने दाइ, कुछ पूछि रहल छथिन। की हम कहिए, की कहिए एकरा हम? आइ के अभी कथी कहबी? तऽ कहि देबी कि हम नहीं शादी करब। हमरा तऽ मन करे कहि दी क्यों बात सब। नहीं भी नहीं। ये अहाँ सब की खुसर फुसर करै छी? नहीं कुछ नहीं। अरे दाइ जे पूछि रहल से। अरे बाजू ना। अखन एहि दुआरे पूछि रहल छी, शादी में देखियौ रिश्ता जे होइ छै जे आदमी झाड़ि बहार के करै छै क। हाँ हाँ एकदम एकदम। कोनो तरह के दिक्कत या मन में तऽ ओ खुलि कऽ कहि सकै छी अखने, है ना? बाद में अगर कोनो तरह के बात हेतै तऽ फेर दिक्कत भऽ जेतै ना, ताहि दुआरे पूछि रहल छी। ढोरा विवाह बाबू से खुश छियै? केहन बात अहाँ पूछि रहल छियै? अरे लड़का या लड़का रहै चाहे लड़की रहै, अरे जकर बियाह हेतै ओकरा से जे अहाँ पूछबै कि बियाह से खुश छियै तऽ किनो बता सकैया। किनो ने बता से सकैया तऽ सहिए कहै छै का आ ओहो हमर बेटी अहाँके कोना बता देत हमरा सामनेमे तऽ हमर बेटी मूड़ी उठा के तऽ बजबे नहि करैया अहाँ तऽ कने तो कुटुम छियै तऽ अहाँ सामनेमे केना के की बाजि सकैया चुनर बाबू हाँ। हम तऽ कहलहुँ कि जे शादी काल्हि करब से आइए करवा दियौ बढ़िआँ रहतै अरे हम तऽ उएह चाहै छी तब तऽ बढ़िए बात है ने तऽ अहूँ अपन हमरा बेटीके तऽ देखे लेलियै हाँ तऽ जे जेना हेतै पंडीजी से दिन तकबाके अपन हमरा कहब तऽ ओहि दिनके हम तैयारी कऽ के राखबै बाबूजी आँय। कहलियनि दाई के लऽ जइयन घर में लऽ जाउ लऽ जाउ लऽ जाउ लऽ अच्छा जाउ ठीक छै चलू दाई जाउ जाउ ठीक छै चुनल बाबू हम जाइ छी आ पंडीजी से जे है दिन देखा कऽ हाँ। अहाँके दिन के बारे में कहि देब हँ हँ तब ने हमहूँ तैयारी करबै हाँ। देखियौ हमहूँ कोनो बेटा वाला चलै नहि छी। छी बेटी वाला छी राम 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 चलै छी चलो गल्लो तऽ मिल लिअ चलो आब तऽ ई अपना दुनू गोटा समधी समधी भऽ गेलियै हाँ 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 तें दुआरे ने गला में गला मिललहुँ हन कि आब तऽ रिश्ता बनि गेलै हँ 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 जा रहल छी जाउ आ बहुत जल्दी अहाँके जे दिन दिअ लए आयब हँ हँ फोन कऽ देब ठीक ठीक हँ ठीक आ पहुँचब तऽ फोन करब से हम पहुँच गेलहुँ जय माँ भगवती जय माँ भगवती जेहने ताकै छलहुँ अपना बेटीके लेल घर बर ओहने हमरा बेटीके लेल मिल गेल मिल गेल नहि तऽ हम चिन्तितमे छलहुँ कि कोना हेतै हमर बेटीके विवाह कोना हेतै हमर बेटीके विवाह हे माँ भगवती अहाँ उद्धार कऽ देलहुँ हमरा केकर फोन आबि गेलै फोफी फोफी के फोन हेलो हाँ हेलो सुनू ना अहाँ से किछु बात करबाके छल हमरा बहुत जरूरी बात छै की बात भेल एते घबरायल किया छी केना नहि घबराउ पता यऽ लड़का वाला हमरा देखे ले आयल छलै हन हाँ और बस नहीं तो फिर हमर घर के सब लोग मिलकर चाहे शादी ब्याह कऽ के एकर घर से एकर मतलब सासुर विदा कर दो लेकिन हम ही शादी करऽ नहीं चाहे छी कियाकि हम तो अहाँ से प्रेम करै छी ना और शादी करबै हम तो सिर्फ और सिर्फ अहीं से और केकरो से नहीं ताहि दुआरे हम घबरायल छी एते हमरा बहुते डर भऽ रहल यऽ कि कहीं हम अहाँ से दूर नहि भऽ जाउ देखू हम कतहु नहि शादी कर सकै छी हम शादी करबै तऽ अहीँसँ शादी करबै आब अहाँ कहू कि हम की करू देखू जब अहाँके बाबूजी चाहै है कि अहाँके बियाह करी तऽ कऽ लिअ शादी ओनाहितो देखै छियै हम कमाइ खटाइ छियै ने हम कतऽ लऽ जायब कतऽ रखब पढ़ै लिखैवला लड़का छिकन आ ओनाहितो घरमे हम ककरो कहनहु नहि छी अहाँके बारेमे गार्जियन सबके पता चलतै तऽ फेर ओ सब की करतै हमरा एक्सेप्ट करतै आ नहि हमरा घरमे टपे देतै तऽ हम की करबै कतऽ लऽ जायब अहाँके से सब हम किछु नहि जानी अहाँ जतऽ राखब जेना राखब जाहि हालमे राखब हम रहै लए तैयार छियै लेकिन रहब तऽ हम अहीं साथे अहीं साथे शादी कऽ कऽ अहीं साथे रहब चाहे जेना राखू अहाँ देखू अहाँ हमर बात नहि समझि रहल छी आ नहि अहाँ हमर मजबूरी समझि रहल छी कि हम की कहै लए चाहै छी अहाँके देखू हम कुछ नहीं जाने ला चाहे छी चलू अपना दुनू गोटे भाई के बियाह कर ले छी हाँ भाई को तब दुनू गोटे एक साथ रहबे और बात रहले पैसा कौड़ी के तो भाभी वाला गौर गहना जे है वो गौर गहना हम लऽ लेबै हाँ और भाभी वाला किछु पैसा रखल छै ओहो पैसा लऽ कऽ सबटा लऽ कऽ हम आबै छी आ दुनू गोटे ओतऽ सब भागि चलै छी अच्छा ठीक छै अहाँके जे विचार अहाँके इच्छा है जब चलैके तऽ ठीक छै हम तैयार छी अहाँ आउ हम इंतजार करै छी अहाँके ठीक है हम घर से निकल कऽ जल्दी आबै छी ठीक ठीक ठीक।